संजय सरावगी बिहार प्रदेश अध्यक्ष। जी हाँ, मिथिलांचलसँ अबै छथि, दरभंगा हिनकर छनि, लगातार 6 बेरसँ जीतलथि हँ। लेकिन कहीं ने कहीं मिथिलांचल जे गढ़ रहलै हँ, एहिबेर एन डी ए मे दरभंगा करू या मधुबनी करू या समस्तीपुर करू, मधुबनीमे तऽ 10 गोमे सँ 9 गो, दरभंगाके टोटल टोटल सीट जे हिसाब B J P plus N D A घटक दलके भेलै, कहीं ने कहीं संजय सरावगीके उन्नति कऽ कऽ, जेकि बढ़िआँ काजसँ अबै छथि आओर हुनकर ब्रदरसँ अबै छथि, आओर हुनका जे छै से उन्नति कऽ कऽ बिहार प्रदेश अध्यक्ष बनेलनि। सङ्गे सङ्गे नितिन नवीनके यदि बात करब, नितिन नवीन के कैश परिवारसँ अबै छै, 0.3% वोट शेयर छै, लेकिन जाहि हिसाबे संघ प्लस बी जे पी मे राष्ट्रीय अध्यक्ष कार्यकारिणीके लए कऽ खींचतान रहै, कहीं ने कहीं सिंह अहाँके संघ महाकम्मामे महाकम्मा बचि गेलै, किएकि नितिन नवीन बिहारसँ अबै छथि आओर अहाँके हुनका पर पी डब्ल्यू डी मंत्रालय रहै, प्लस बाँकीपुर विधानसभासँ ओ लड़ै छथि, हुनको पितोश्री विधायक रहथिन। जाहि हिसाबे हुनका जे छै से उन्नति भेलै हँ, इएह नितिन नवीन बाँकीपुर विधानसभासँ रहथि, लेकिन तमाम हुनका भारत एहन देशके बी जे पी के राष्ट्रीय कार्यकारिणी अध्यक्षके लेल शुभकामना दै छियनि। आ सङ्गे सङ्गे संजय सरावगीके जे हुनका बिहार प्रदेश अध्यक्ष बनेलखिन हँ, हुनको जे छै से मिथिला समाचारके तरफ सहयोग। लेकिन सवाल ई उठि रहल छै, बिहार बी जे पी के बात करू या बिहार या बी जे पी के ऑल ओवर इण्डियाके बात करू, तऽ कहीं ने कहीं संघ आओर बी जे पी मे जे खामी देख रहल छै, कहीं ने कहीं संघ नितिन नवीन आ प्लस 2024 इलेक्शन प्लस 2025के इलेक्शनसँ संघमे कहीं ने कहीं जे मनमुटाव छै, तऽ इहो एगो सवाल उठि रहल छै जे संघके हिसाबसँ बी जे पी कऽ रहल छै, बी जे पी अपना हिसाबसँ कऽ रहल छै? किएकि जे हिसाबे कहीं ने कहीं नितिन नवीनके नाम कहीं ने कहीं कतहु नहि रहै रोड मैपमे, जे हिसाबे ओहिसँ पैघ कला ओहिसँ पैघ नेता सब बी जे पी मे वर्तमानमे छथिन, लेकिन कहीं ने कहीं नितिन नवीनके प्रमोट कए कऽ राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष आ संजय सरावगीके प्रमोट कए कऽ बिहार प्रदेश अध्यक्ष, तमाम दुनू नेताके बिहार सब बनेलखिन हँ। लेकिन सङ्गे सङ्गे इहो सन्देश देबऽ गेल बिहार बी जे पी के तरफसँ, तमाम इण्डियाके बिहार बी जे पी के तरफसँ सन्देश देबल गेलै हँ तऽ भाय, बी जे पी मे कखनो किछु भऽ सकैए। यदि नॉर्मल अहाँ कार्यकर्ता छी, नॉर्मल अहाँ कार्यकर्ता छी, तऽ अहाँके जे छै से स्टेटस, अहाँके जे रोड मैप यऽ, ओहिसँ हटि कऽ पार्टी अहाँके आगू तक बढ़ा सकैए। तऽ बिहार बी जे पी के बात करू या देश लेवलके बात करू, तऽ बी जे पी के नया नया चेहरा सब भेट गेलै हँ, तमाम प्रदेश अध्यक्षसँ लऽ कऽ अहाँके राष्ट्रीय अध्यक्ष तक। तऽ देखैवला बात यऽ, नितिन नवीनके लेल अगिला चुनौती जे होतै हुनकर बंगाल विधानसभा, सङ्गे सङ्गे 5 गो स्टेट छै, फेर अगिला साल यू पी छै, तकर बाद फेर एम पी राजस्थान सेहो छै। तऽ अगिला 5 साल चुनावोके भरमार छै आ तत्काल तऽ 2-3 महीनाके बाद छै से अहाँके 5 गो राज्यमे छैहे, जाहिमे अहाँके ऑलरेडी बंगाल प्लस पाण्डिचेरी वगैरह अबैए पाँचो। लेकिन सबसँ हैवी नितिन नवीनके लेल टारगेट इएह रहतनि जे बंगाल स्टेटस आ बंगालमे बी जे पी के की वर्चस्व रहै छै ओहिपर, आ सङ्गे सङ्गे की सोचिकऽ हुनका भारतीय जनता पार्टी हुनका बनेलकै हँ, ओहूपर एगो सवाल रहत आर ओहूपर हुनका सोचबऽ पड़तनि जे अगिला जे 3 महीनाके बाद जे इलेक्शन छै, ओहिमे बिहार प्रदेशके तऽ बात नहि छै, आब आबै छै से स्टेट लेवलके बात छै। तऽ स्टेट लेवलमे जे 5 गो राज्यमे चुनाव छै, ओहिपर नितिन नवीन प्लस कैश चेहरा, युवा चेहरा, एहि सब सोचिकऽ जे हिसाब भारतीय जनता पार्टी हुनका बनेलकै हँ, तऽ देखैवला बात यऽ जे नितिन नवीनके अगिला चैलेंज अगिला 5 साल जे होइ छै, जे पी नड्डाके बाद हुनका जे बनायल गेलै, लेकिन 14 गो अखन तक राष्ट्र कार्यकारिणी अध्यक्ष बनलखिन हँ, ताहिमे सबसँ युवा चेहराके यदि हमसब बात करबै, ओ चेहरा अबै छै अहाँके नितिन नवीनके, 44 ईयर, जेकि पटनाके बाँकीपुर विधानसभासँ ओ लड़लथि। हुनका जे छै से अपन मंत्रालय ओ छोड़लथि हँ, इस्तीफा देलखिन हँ। हुनका जे छै से आब दिल्ली हेडक्वार्टर रिपोर्टिंग करबाक छै। आ राष्ट्रीय कार्यकारिणीके अध्यक्ष नितिन नवीन आ सङ्गे सङ्गे बिहार प्रदेश अध्यक्ष संजय सरावगीके सेहो प्रमोशन भेलै हँ। देखैवला बात है, बिहारसँ दुनू नेताके जे हिसाब उन्नति भेलै हँ, तऽ कहीं ने बी जे पी की संदेश देलकै हँ, जाति कार्ड प्लस युवा प्लस जैसे, लेकिन 2029-30के प्लानिंग बी जे पी कहीं ने कहीं कऽ देलकै हँ युवा फेस आनि कऽ। आ दुनूमे कहीं ने कहीं जे लोक सोचैत रहै जे 5 गो संजय शिवराज सिंह चौहान हेथिन या फेर अहाँके मौर्या हेथिन या यू पी सँ राजस्थानसँ हेथिन या, लेकिन तमाम अटकलों के बीच जे हिसाबे राष्ट्रीय कार्यकारिणीके अध्यक्ष नितिन नवीनके नामके प्रमोशन भेलै आ जे हिसाबे हलचल छै संघ हेडक्वार्टरसँ लऽ कऽ बी जे पी हेडक्वार्टर तक चौंकाबैवला, तऽ कहीं ने कहीं अगिला 5 सालके बी जे पी के जे रोड मैप रहतै, ओ युवापर फोकस रहतै। ई तमाम चीज अपन ई कोर कमिटीमे। लेकिन सवाल इहो छै जे ई जे अध्यक्ष या प्रदेश अध्यक्ष या तमाम जे भेलै हँ बी जे पी, एहिमे की चुनाव भेलै हँ या हिनका बेनिफिट भेटलनि हँ संघके प्लस बी जे पी के सेवा करैके? ई जे बी जे पी के अंदरूनी मामला छै, एहिपर हमसब बादमे बात करब। लेकिन ई दुनू नेताके हार्दिक बधाई और संजय सरावगी बिहार प्रदेश अध्यक्ष और नितिन नवीन राष्ट्रीय कार्यकारिणी अध्यक्ष भारतीय जनता पार्टी। धन्यवाद। सब गोटाके भेटै छी किछु आओर खबर। जय मिथिला, जय बिहार, धन्यवाद।